मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे हम अहाँक स्वागत कहि रहल छी। तहन नेहसँ भरल अपन भाइके नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। आशा अछि जे पछिला कार्यक्रमसँ अहाँक आत्मिक लाभ भेटल होइत आ आजुक कार्यक्रमसँ सेहो अहाँक आत्मिक लाभ होइत, तकरा हम विश्वास करै छी, तकरा ऊपर हम पूर्ण रूपेण विश्वास करैत छी। किएक तऽ परमेश्वरक वचन अछि, परमेश्वरक वचन कहैत अछि कि जहन हम एहि संसारमे आयल छी तऽ हम काज करिएके एहिठामसँ लौटब। यशायाक पोथीमे एहि तरहक वर्णन कयल गेल छैक कि हुनक बात, हुनक वचन कहियो अनेरे खाली एहिठामसँ लौटि कऽ नहि जेतैक। ई बात ओतऽ बतायल गेल छैक। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आर आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, तहन आरो आगू कार्यक्रमके हमरा लोकनि देखब जे परमेश्वर हमरा सबके की सिखाबैके लेल आजुक दिन उपस्थित कयने छथि। तहन आउ अहूँ हमरा सङ्गे अपन मस्तकके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे कृपालु परम अनुग्रहकारी दयामयी कृपामयी परमेश्वर प्रभु जी, अहाँ दयासँ भरल छी। प्रभु अहाँक दया हमर सब श्रोता भाई बहिनीक ऊपर, अहाँक प्रभु करुणा हमर सब सुनैवला श्रोता भाई बहिनीक ऊपर प्रभु हुएक। जे केओ प्रभु जी कोनो तरहक तकलीफमे छथि, हुनका अहाँ हुनक तकलीफसँ दूर कऽ दियौन। जँ प्रभु कोनो तरहक रोजगारक परेशानीमे छथि तऽ प्रभु अहाँ हुनका रोजी रोजगार दियौन, जाहिसँ प्रभु हुनका जिनगीमे एकटा नीक पुष्प खिलैक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। जेना हम अहाँसँ पहिनहिए कहने छलहुँ हेँ कि परमेश्वरक प्रेम अथाह थिक, हुनक आस्था सेहो अथाह थिक। जँ अहाँक आस्था हुनका ऊपर अछि तऽ निश्चित रूपेण ओहि अथाह प्रेममे अहूँ डुबकी लगा कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। आजुक अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक देखब जे कोना कऽ यूसुफ अपन भाय लोकसँ भेँट करैत छथि, मुदा हुनका तऽ मालूमे नहि छलनि जे हुनक भाय यूसुफ एखनो धरि जीवित छथि। विद्वान एहि बातक लेल सामर्थ्यवान नहि छथि आ नहि संसारक कोनो वैज्ञानिक सेहो एहि बातक लेल सामर्थ्यवान नहि छथि कि पिता परमेश्वर कोनो काज अनेरे अहाँक लेल कऽ देथिन। मुदा कोनो काज कोनो वैज्ञानिक अहाँक लेल नहि कऽ सकैत छथि जाबे धरि पिता परमेश्वरक इच्छा हुनका जीवनमे पूरा नहि होइतैक। तेँ हम विश्वास करैत छी कि प्रभु यीशु मसीहक संग अहाँ खूब आनन्दित होयब। देखियौ, एहि संसारक धन सम्पत्ति, एहि संसारक धियापुता अहाँके ओतेक आनन्द नहि देत जतेक आनन्द प्रभु यीशु मसीहक संगति अहाँके दऽ सकैत अछि। एक गोटे हमरा लग आबि कऽ कहलखिन जे हमरा लग कोनो बातक घटी नहि अछि, हमरा लग सब किछु अछि। एहन कोनो वस्तु एहि संसारक नहि अछि जे हमरा लग नहि अछि। एहिके बादो हम बड्ड तकलीफमे रहैत छी, किएक तऽ हम अशान्त रहैत छी। मुदा हमर अशान्तिके कारण की अछि तकरा अहाँ बता दियौक। मुदा प्रार्थनाक साथ हुनका हम कहलियनि कि अहाँ हमरा सङ्गे प्रार्थना करू आ प्रभु यीशु मसीहके अपना जिनगीमे अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करू तऽ अहाँके शान्तिके जिनगी बनि जायत। अहाँ जे अशान्त छी से अशान्ति अहाँके जिनगीसँ चलि जायत। मुदा हुनका जीवनमे एहि तरहक घटना भेलैक, एना कहियो ई बात भऽ गेलैक। एहि तरहक बात एहि संसारमे अछि कि हमरा सब गोटे संसारिकताके देख कऽ ओम्हरे घुरैत फिरैत रहैत छी आ परमेश्वरसँ अलग भऽ जाइ छी। देखियौ, परमेश्वर जे अहाँसँ प्रेम राखैत छथि ओहि परमेश्वरके हमरा सब गोटे बिसरा दैत छी आ सोचै छियै जे परमेश्वर कोनो पैघ बात नहि छथि। एहि दुनियाक लोकसभ तऽ प्रभुके प्यार करतैये छनि, मुदा हमहूँ कहियो कहियो हुनका प्यार कऽ देबनि वा हमर जिनगी चलि जायत। ई बात नीक नहि अछि हमर भाय, हमर बहिन। हम अहाँसँ कहै छी, प्रभु जे अहाँसँ एतेक प्रेम राखै छथि, की हुनक प्रेमक इएह उत्तर भेलैक जे अहाँ कहै छी? की हुनक प्रेमक इएह अवज्ञा नहि भेलैक? हम तऽ सोचै छी कि प्रभुक प्रेमक ई अवज्ञा अछि। तहन आब याकूब अपन धियापुतामे सँ 10 टाका मिस्र अन्न मंगयबाक लेल पठौलखिन। मुदा बेंजामीनके नहि पठौलखिन। अब प्रश्न उठि रहल अछि जे ओ बेंजामीनके किएक नहि पठौलखिन। याकूब अपन पूत यूसुफके आ बेंजामीनके खूब प्रेम करैत रहनि, किएक तऽ ई दोनो टा पूत हुनका वृद्धावस्थामे भेल रहनि आ दोसर कारण रहै कि ई दोनो टा पूत हुनक बहुत प्रिय रहनि। तैँ ओ कहै छथिन कि हम तऽ एकटा पूतके गमा चुकल छी, आब दोसर पूतके हम गमाबैके हिम्मत हमरामे नहि अछि। तैँ ओ अपन 10टा पूतके ओतऽ पठा देलखिन आ बेंजामीनके ओतऽ नहि पठौलखिन, किएक तऽ अकालक असर हुनको देशमे भऽ गेल रहनि। तैँ अन्न अनबाक लेल ओ हुनका मिस्र देशमे पठाबैत छथिन। आब देखियौ परमेश्वरक केहन इंतजाम अछि। यूसुफके परमेश्वर पहिनहिए ओतऽ पठा देने छलखिन, किएक तऽ परमेश्वरके मालूम रहै कि अकाल होइवला छैक। तैँ हमर जे इसराइली वंशज छथि सेहो एहि तकलीफमे पड़ताह। तैँ एहि कारणे ओ अपन इंतजाम पहिनहिएसँ कयने रहथि आ यूसुफके ओतऽ पठा देने छलखिन। आब यूसुफ ओतऽ राजाके घरमे खूब पैघ पद पर सेहो आसीन भऽ गेल छलाह। मुदा पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छैक कि ओ फिरौनोके जे मुहर रहनि तकरो ओ प्रयोग करि सकैत रहथि। एहि तरहक अधिकार हुनका राजा दऽ देने छलखिन। पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि फिरौन हुनकासँ कहलखिन कि खाली अहाँ हमर गद्दिए टाके अधिकारी नहि होयब, मुदा सबटा बातक अधिकार हम अहाँके दऽ रहल छी। एहि तरह बुझियौ कि एक परदेशीके एतेक अधिकार कोना कऽ भेटलैक। जाहि अधिकारक ओ अधिकारी नहि छलाह, मुदा जाहि बातक ऊपर ओ कहियो सपनो नहि देखने छलखिन, देखियौ परमेश्वर हुनका ओतऽ लऽ जा कऽ कतेक पैघ पद पर आसीन कऽ देलखिन। मुदा एहि तरहक कोनो आशा यूसुफ अपना जिंदगीमे नहि राखने छलखिन। यूसुफ इएह जानैत रहथिन कि हम परमेश्वरक आज्ञाक अवज्ञा नहि करबनि, मुदा आगू जे किछु होयवला छैक से परमेश्वर हमरा संगे करताह, ओहि सबटा बातक करैके लेल हम तैयार छी। एकर मतलब इएह भेलै कि अपन विश्वास योग्यतामे यूसुफ कहियो पाछाँ हटैवला मनुख नहि छलाह। अब कथा एहि तरह आगाँ बढ़ैत अछि। मुदा याकूब एहि बातक सुनलखिन जे मिस्रमे अन्न अछि। तहन ओ अपन पूत सबके कहलखिन जे अहाँ सब दोसर गोटेके मुँह किएक ताकि रहल छी। तकरा बाद ओ फिर कहलखिन जे हम सुनलहुँ हँ जे मिस्रमे बहुत अन्न अछि, तैँ अहाँ सब ओतऽ जाउ आ अन्न कीन कऽ लऽ आनू, जाहिसँ हमरा लोकनि अन्नक बिनु नहि मुअब, मुदा जीवित रहब। 42 अध्यायके 1 पदमे ई बात बतायल गेल छैक। प्रारम्भमे इएह अछि जे ओ अपन भाय लोकक लऽ कऽ ओतऽ गेलखिन अन्न अनबाके लेल मिस्र। ओतऽसँ सब भाय पड़लखिन, किएक तऽ आब ओतऽ अन्न नहि रहैक। आब दोसर कोनो उपाय नहि रहैक कि ओ ओतऽसँ नहि जेथिन, तऽ आब कोनो एहन उपाय ओहि देशमे नहि रहैक कि अन्न कतहुसँ आनि सकैत रहथि। मुदा एहिठाम आब याकूबक विश्वासक कथा अछि जे ओ कतेक विश्वासी रहथि आ हुनका जिनगीमे अपन प्रिय पूत बेंजामिनक लेल कतेक प्रेम रहनि। आ यूसुफ एना कहियो ओते छलाह, पिता परमेश्वर हुनका ओतऽ पठा देने रहथिन। ओ दुनूटा बात एहिठाम प्रयुक्त होइत अछि। हँ, यूसुफक प्रेम बड्ड नीक जकाँ झलकैत अछि। से ओ ई कहियो नहि सोचलखिन कि हम अपन भायसँ एहि बातक बदला लेब। हुनका भाय सब हुनका सतौने छलखिन, मुदा हुनक भाय लोगक प्रति हुनका मनमे कोनो तरहक एना कहियो घृणा नहि रहनि। ओ नहि चाहैत रहथि कि हम अपन भायसँ एहि सब बातक बदला लेब। यह थिक यूसुफक प्रेम अपन भायके प्रति। आब ओ ओतऽ एकटा महान पद पर आसीन छथि। एतेक दिनमे देखियौ यूसुफ कतेक ऊपर चलि गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देख सकैत छी कि हमरा लोकनि अपनो जिनगीमे आगाँ बढ़ि सकलहुँ हँ, अहूँ आगाँ बढ़ि सकलहुँ हँ, जँ अहाँक प्रेम पिताक प्रति अगाध अछि। 42 अध्यायके 7 पदमे एहि तरह बतायल गेल छैक। ओ ओतऽ तऽ गेल रहथि, एहिके बाद ओ कठोरतासँ पुछलनि जे अहाँ कतऽसँ आयल छी। तहन ओ सब कहलनि जे हम तऽ कनान देशसँ आबि रहल छी। मुदा ओ अपन भाय सबके पहचान गेलखिन, मुदा ओ पहचानलाक बादो अनदेखी करलखिन आ हुनकासँ पुछलखिन कि अहाँ सब कतऽसँ आबि रहल छी। मुदा एहिके बादो यूसुफ कहलनि जे अहाँ सब तऽ भेदिया थिकहुँ हँ आओर हमर देशके एना कहियो घेराव करऽके लेल आयल छी, एहिठामसँ भेद लेबाक लेल आयल छी। ओ सब गिड़गिड़ा कऽ बाजऽ लागलखिन कि जे नहि, हमरा लोकनि तऽ अन्न मोल लेबाक हेतु एहिठाम आयल छी, एहि तरहक कथा अहाँ किया हमरासँ बाजि रहल छी। मुदा एहिके पाछाँ यूसुफके प्रयोजन इएह रहनि जे ओ अपन प्रिय भाइके बेंजामिनके हुनका सभक संगे नहि देखलखिन, तैँ ओ कहलखिन, हुनका मनोमे विचार रहै कि हिनका सबके कहबनि कि अहाँमे सँ 2-3 टा भाइ अन्न लऽ कऽ एहिठामसँ चलि जाउ आ बेंजामिनके जाबे धरि अहाँ ओतऽसँ लऽ कऽ एहिठाम नहि आनबैक, हम अहाँके ई सब भाइके नहि जाय देब, हुनका सबके हम एहिठाम बन्दी बना कऽ राखबनि। दोसर ठाम एहि तरहके एना कहियो घटना होइत अछि। आचरण एतेक नीक रहनि यूसुफके जे कहनाइ मुश्किल अछि। पवित्र पोथीके विद्वान सब कहै छथि, जिनका पवित्र पोथी पर खूब ज्ञान छनि, ओ सब कहै छथिन कि यूसुफक जिंदगीमे एहि तरहक बात होइत रहैक, जाहिसँ लोक बुझैत रहथि कि यूसुफ एकटा महान मनुख छथि, एकटा महान परमेश्वरके दास छथि। एहिके बादो एतेक कठोर भऽ कऽ अपन भाइ सबके किया कहलखिन? एहिके पाछाँमे एकेटा बात लुकायल रहैक, जो अपन भाइ बेंजामिनके देखैके इच्छा राखैत छलखिन। 16 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। अहाँके लग जँ पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि अध्यायके 16 पदक अहाँ पढ़ि कऽ देखियौ। हमरा लोकनि आजुक दिन 42 अध्यायक अध्ययन करि रहल छी। एहिठामसँ हमरा लोकनि देख रहल छी कि कोना हुनका जिंदगीमे परिवर्तन होइत अछि आ कोना ओ एकटा नाटक कऽ कऽ अपन भाइ सबके कहै छथिन कि अहाँ सब कतऽसँ आयल छी, मुदा ओ देखतैये हुनका सबको चिन्ह गेलखिन कि सब के छथि। तैँ हुनकासँ पुछलखिन जे अहाँ सब कतऽसँ आबि रहल छी, तऽ ओ सब कहलनि जे हमरा लोकनि कनान देशसँ आबि रहल छी, हमरो देशमे खूब घनघोर अकाल पड़ल अछि। हुनका सभक ई बात कहि कऽ यूसुफ एहिठामसँ चलि गेलखिन। कहलखिन कि अहाँ सबके हम बन्दीगृहमे राखब जाबे धरि अहाँके छोटका भाइ एहिठाम नहि आयत। ई बात हुनका ओ बाजि देलखिन। अहाँमे सँ केओ एक आदमी चलि जा, अहाँके प्राण बचि जायत, किएक तऽ हम परमेश्वरक भय मानैवला मनुख थिकहुँ। देखियौ, यूसुफ बेर बेर परमेश्वरक अपन काजोक बीचमे आनैत छथि। ओ अपन देशक एतेक पैघ पद पर अर्थात प्रधानमंत्री के पद पर छलाह, मुदा एहिके बादो ओ ई बातक नहि सोचैत छथिन कि हम के छी, मुदा ओ इएह सोचैत रहथिन कि हमरा संगे परमेश्वर छथि तैँ हम एहि पदप आसीन छी, मुदा जँ हमरा संगे परमेश्वर नहि रहताह तऽ एहि पदपर हम कहियो आसीन नहि भऽ सकतहुँ। एहि बातक हुनका पूर्ण रूपेण विश्वास रहनि। यूसुफ अपन भाइ बेंजामिनके देखबाक इच्छा राखैत रहथि। आब जहन अहाँ अपन भाइके लऽ कऽ आयब तहने हम अहाँके एहि भाइ सबके छोड़ि देब। आ ई बुझि लिअ जे अहाँ सभक संग जँ ई बात नहि हैत, प्रमाणित नहि हैत, तऽ हम बुझब कि अहाँ सब भेदिया थिकहुँ। ई बात सुनि कऽ यूसुफके हुनक भाइ सब डेरा गेलखिन कि हम कतऽ आबि कऽ फँसि गेलहुँ। देखियौ, इहो एकटा यूसुफके प्रेम करैके एकटा ढंग रहनि। मुदा हमरा सब कहियो कहियो एहि तरहक स्थितिसँ गुजरैत रहैत छी। हमरा लोकनि सोचैत छी कि मनुख नीक नहि छथि, मुदा जहन देखै छी ओ अहाँके फायदा पहुँचा देलक तहने हमरा लोकनि बुझि सकैत छी जे मनुख नीक छलाह, मुदा ऊपरेसँ खाली कड़क छलाह। एहि तरहक बहुत लोकके हम जनै छी गाम पर वा अपन देश पर, अहूँ देखने होबै। जे किछु अनाज लऽ जाउ, अहाँ लऽ जा सकै छी, लऽ जाउ, तऽ एहिके लेल हम अहाँके नहि रोकब, मुदा अहाँ सबमे सँ केओ 1 या 2 जन एहिठामसँ जाउ, बाँकी एहिठाम रहू। मुदा जाबे धरि अहाँके छोट भाइ नहि आयत, हम अहाँ सबके नहि जाय देब। यूसुफ ई स्पष्ट आज्ञा हुनका सबके दऽ देलखिन। तकरा बाद हुनका सभक बोरामे अन्न भरि देलखिन आ संगे संगे हुनक रुपया सेहो राखि देलखिन। और ओ सब ई देख कऽ बड्ड भयभीत भऽ गेलाह, कारणे हुनका ई बुझैएमे नहि आबि गेलनि कि कोना की भऽ गेल। अन्नक बदलामे जे रुपया हम हुनका देने रहियनि से सबटा रुपयाक ओ बोराके मुँहे पर राखि देने छथि, मुन्हने पर राखि देने छथि। ओहिठाम मुन्हने पर जतऽ लोग बोराक बन्है छैक ओते राखि देने छलखिन। अब याकूबके जे हुनक पिता छथि एहि बातक देख कऽ बड डेरा गेलाह और विवशताक कारणे ओ बाजऽ लागलखिन कि हे प्रभु, अब हम की करब। तकरा अहाँ 36म पदमे पढ़ि सकलहुँ हँ, ओतऽ लिखल गेल छैक। तहन हुनक पिता याकूब हुनकासँ कहलनि, अहाँ तऽ हमरा विवश करि देलहुँ हँ। देखियौ, यूसुफ तऽ नहिए रहल, आब जे छथि हमरा लग सेहो अब नहि रहताह। आब अहाँ बेंजामिनोके हमरा लगसँ लऽ जा रहल छी। ई सभटा विपैत अब हमरे ऊपर पड़ि रहल अछि। 42 अध्यायके 36 पदमे ई बात बतायल गेल छैक। विपैत पड़लाक बाद याकूब अनेक कनेक विचलित भेलाह आ खूब विचलित भऽ गेलाह सेहो अहाँ बाजि सकलहुँ हँ, किएक तऽ हुनक एकटा प्रिय पुत्र खतम भइए गेल चुका छलाह हुनका नजरिमे, मुदा हुनक दोसर पुत्र सेहो खतम होइवला छलाह। हुनका जिनगीमे आब आशा कम आ निराशाक बात बेसी भऽ गेल रहनि। ओ अपन प्रिय पूत यूसुफके तऽ खतमे सोचने छलखिन कि हमर पूत खतम भऽ गेल छथि, आब हुनक दोसरो पूत हुनका प्रति एहि तरहक स्थिति आबि रहल अछि, किएक तऽ ओ बेंजामिनसँ खूब प्रेम राखैत छलखिन। ई बात सोचि कऽ ओ कहलखिन कि आब हम की करू, कतऽ जाउ, आब कोना की बात हम करब। जहन ओ सोचलखिन कि ओ कहने छथि कि अपन भायके लऽ कऽ आयब तहने हम हिनका सबके जाय देबनि, तैँ ओ साफ साफ कहैत छथि, हम अहाँके बेंजामिनक नहि लऽ जाय देब। ई किएक कहैत छथिन? किएक तऽ हुनका बेंजामिनसँ खूब प्रेम रहनि। रूबेन अपन बाबूसँ कहलनि कि जँ हम अहाँक पूत बेंजामिनक वापस नहि आनब तऽ अहाँ हमर दोनो बेटाके मारि देब। तैँ अहाँ बेंजामिनक हमरा हाथमे सौंपि दिअ, जाहि कारणे हम ओतऽ एहि बातक सिद्ध करि सकलहुँ हँ जे हमरा लोकनि भेदिया नहि थिकहुँ। 42 अध्यायके 37म पदमे ई बात बतायल गेल छैक। मुदा याकूब अपना प्रिय पूत बेंजामिनके हुनका सङ्गे लऽ जयबाक लेल नहि दऽ चाहै छथिन। ओ नहि चाहै छथिन जे हुनका सङ्गे ओ लऽ जाइन। ओ कहैत छथि, हम तऽ नहि लऽ जाय देबनि। ई बात हुनका मुखसँ बेर बेर निकलैत छनि। एहि आश्वासन मिललाक बादो ओ हुनका सभक ई बात कहैत छथिन कि हम हुनका नहि लऽ जाय देबनि। आखिरी पदमे अहाँ प्रभुके एहि बातके बुझि सकलहुँ हँ जे ओ कोना कऽ यूसुफक जिनगीमे काज कयलथि। याकूबक पूतके प्रति अपन मोह व्यक्त करैत छथि। ओ कहलनि, अहाँक संग हमर पूत नहि जायत, किएक तऽ हिनक माय मरि गेल अछि आ आब ओ असगरे छथि। तेँ एहि कारणे अहाँके हम ओतऽ नहि जाय देब, किएक तऽ हमर जे एकटा पूत पहिने छलाह से तऽ मरि चुकल छथि, ओ हमरासँ अलग भऽ चुकल छथि, एना कहियो आब एहि संसारमे नहि छथि, एहि बातक हुनका विश्वास भऽ गेल रहनि। उत्पत्तिक पोथी तकर 42 अध्यायके 38म पदक जँ अहाँ नीकसँ पढ़बै तऽ ओतऽ एहि तरहेँ लिखल गेल छैक। आउ कनि हम कोशिश करै छी जे अहूँ हमरा सङ्गे पढ़ी। ओ कहलनि, अहाँक संग हमर पूत नहि जायत, किएक तऽ हिनक भाय मरि गेल अछि आ आब ओ असगरे छथि, तेँ एहि कारणे अहाँ जाहि बात तक अयलहुँ हँ, अहाँ चलि जाउ, मुदा हम अहाँक संगे हिनका नहि जाय देब। मुसीबतमे हम हिनका नहि पड़ऽ देबनि, एहि कारणे कि हमर वृद्धावस्थामे हम अपन बेटाकेँ नहि गमाबयके इच्छा चाहैत छी। जँ एहन भऽ जायत तऽ हम मुसीबतमे पड़ि जायब। देखियौ, हुनक चिन्ता वाजिब रहनि, किएक तऽ आर सब जे हुनका बेटा रहनि तकरा ऊपर हुनका विशेष विश्वास नहि रहनि कि सब हुनका आनि कऽ लऽ देथिन, आनि कऽ ओतऽसँ घुरा कऽ लऽ अनथिन, एहि बातक हुनका विश्वास नहि रहनि। मुदा परमेश्वर अब देखियौ एकटा युक्ति एहिठाम लगा रहल छथिन, किएक तऽ या यूसुफके इच्छा रहनि कि हम अपन भाय, अपन छोट भाय बेंजामिनके देखियै, जिनका बेन्यामीन सेहो कहल जाइत छनि। एहि तरहक बात, एहि तरहक घटना पवित्र पोथीके एकटा महान घटना थिक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अध्यायक अहाँ खूब नीक जकाँ पढ़बै तऽ अहाँ बुझि सकलहुँ हँ कि पिताक प्रेम, हुनक कृपा, दया आ करुणा अहाँ कोना कऽ अपना जिनगीमे निवास करा सकैत छी। मुदा प्रभु कहलखिन कि जँ अहाँ हमरा सङ्गे रहब, जँ अहाँक उपस्थिति हमरा सङ्गे रहत तऽ हम कहियो अहाँसँ अलग नहि होइब। प्रभु परमेश्वर अपन लोकसँ ई वाचा बान्हैत छथि। यैह वाचा ओ याकूबोक संग बान्हने रहथि। आब यैह वाचा ओ यूसुफक संग सेहो बान्हि रहल छथि। मुदा एना कहियो हुनका संगे पहिनहिएसँ बान्हि चुकल रहथिन, किएक तँ हुनका मालूम रहनि कि यूसुफ हमर नीक पूत छथि। ई हमरासँ कहियो अलग नहि होयत, ई कहियो असगरे नहि रहत। यैह एकटा बात हुनका मोनमे रहनि। एहि तरहे यूसुफ एकटा युक्ति लगा कऽ अपन भाय सभसँ मुलाकात करैक इच्छा राखैत रहथि। ओ बुझि गेलखिन कि आब ई बात कोना कऽ हमरा जिनगीमे होयत, मुदा एहि बातसँ हम कोना कऽ उबरब। अपन भाय सभकेँ ओतऽ देखि कऽ हुनक मोन खूब हरखित भेलनि। ओ बुझि गेलखिन कि हमर भाय सभ छथि। तैँ ओ पुछलखिन कि की यौ अहाँक बाबुओ जी जीवित छथि? तऽ ओ कहलखिन कि हँ हमर बाबुओ जी जीवित छथि, ओ वृद्धा भऽ गेल छथि मुदा ओ जीवित छथि। ई सुनलाक बादमे हुनका मोनमे खूब उमंग आबि गेलनि कि हुनक भाय एखनो धरि जीवित छथि आ हुनक पिताजी याकूब सेहो एखन धरि एहि संसारमे छथि। ई बातक हुनका पूर्ण रूपेण विश्वास भऽ गेलनि। आब देखियौ, विश्वासक कारणे अहाँ अपना जिनगीमे आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। जेना यूसुफ परदेशमे आबि कऽ, मिस्रमे आबि कऽ देखियौ कतेक आगाँ बढ़ि गेल रहत, एहि तरह हमरो लोकनि बढ़ि सकलहुँ हेँ, अहूँ बढ़ि सकलहुँ हेँ। मुदा यूसुफ जेना ई सोचि कऽ परमेश्वरक संगे रहथि कि हम आगाँ बढ़ब, ई बात हुनका मनमे कहियो नहि रहनि। एहि तरहक विश्वास अहूँक रहबाक चाही कि पिता परमेश्वर हमरा संगे छथि वा नहि छथि। ई बातक खाली विश्वास करबाक चाही कि जे प्रभु हमरा कहने छथिन वएह टा काज हम करब आ जे ओ नहि कहने छथिन से हम नहि करब। एहि तरहक विश्वास यूसुफक रहनि। एहि तरहक विश्वास जँ अहूँक अछि तऽ अहूँ अपना जिनगीमे बढ़ि सकलहुँ हँ। एक गोटे हमरा एहिठाम पाती लिख कऽ कहलखिन कि भाइजी एहि तरहक विश्वासमे मनुख कोना कऽ बढ़ि सकैत अछि? किएक तऽ जहन हम चारू कात देखै छी तऽ चारू कात हमरा अन्हारे अन्हार दिखाइ पड़ैत अछि। तहन इजोत कतऽसँ आयत? हम अहाँसँ कहै छी आशाक इजोत प्रभु यीशु मसीह छथि। आशाक इजोत प्रभु यीशु मसीह छथि। जँ प्रभु यीशु मसीह अहाँके संगे छथि तऽ केओ अहाँके अन्हारमे नहि लऽ जा सकैत छथि। किएक तऽ प्रभु यीशु मसीहक प्रेममे जँ अहाँ बनल रहबै तऽ एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ। एक गोटे प्रभु यीशु मसीहके प्रेमक बखान करैत कहैत छथि कि हम अपन जिनगीमे बड्ड परेशान छलहुँ हेँ, मुदा जहियासँ प्रभु यीशु मसीह हमरा जिनगीमे आबि गेल हमर जिनगी आनन्दसँ भरि गेल अछि। एना तऽ हम बड्ड गरीब मनुख छी, एहिके बादो हमर जिनगी शान्तिसँ आ हुनक आनन्दसँ अर्थात प्रभु यीशु मसीहक आनन्दसँ भरल अछि। की अहाँक जिनगीमे नहि भऽ सकैत अछि? अहींके बीचक एकटा भाय एहि तरहक बात लिखैत छथि, एहि तरहक बात कहैत छथि। अहूँ जँ चाहैत छी कि हमरा लोकनि अहाँक लेल प्रार्थना करी तऽ निश्चित रूपेण हमरा एहिठाम पाती लिखब, हम अहाँक लेल जरूर प्रार्थना करब, हमरा सब मिल कऽ अहाँक लेल प्रार्थना करैत रहब। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे प्रार्थनाक स्थान बहुत पैघ बतायल गेल अछि। प्रार्थनासँ परमेश्वर बड्ड प्रसन्न रहै छथि। प्रार्थनाक कारणे अहाँ परमेश्वरक लोक बनि सकलहुँ हँ। प्रार्थनाक कारणे प्रभु यीशु मसीहक अहाँ बेटा वा बेटीक रूपमे परिवर्तित भऽ सकलहुँ हँ। अखन जे अहाँ एम्हर ओम्हर घुरि फिरि रहल छी, एम्हर ओम्हर नहि घुरू फिरू, अहाँ परमेश्वरक लग आबि कऽ हुनकेसँ नेह लगाबैत रहू। प्रभु यीशु मसीह अहाँसँ कहै छथि कि यौ हमर धियापुता, अहाँ एम्हर ओम्हर किएक जा रहल छी, अहाँ हमरा लग चलि आउ। मुदा प्रभु यीशु मसीहक शोर सुनि कऽ अहाँ हुनका लग चलि आउ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह शोर पारि कऽ अहाँके बजा रहल छथि। तहन आउ हुनका गोदीमे आबि कऽ बैसू, देखियौ कतेक नेह ओ अहाँसँ करैत छथि। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। मुदा हम अहाँसँ जरूर कहब कि हमरा एहिठाम पाती लिखब। अहाँके कार्यक्रम आजुक कार्यक्रममे अहाँके केहन लागल सेहो हमरा अहाँ बतायब। मुदा जँ अहाँ चाहै छी हमरा लोकनि अहाँके लेल प्रार्थना करी तऽ जरूर हमरा एहिठाम लिखब, बिसरायब नहि। तहन अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके प्रेम, हुनक दया आ करुणा सदिखन अहाँक संगे बनल रहैक। आमीन।